चुप ना रे, चुप ना। की भेलै? भूत है। बड़का बड़का नोट देखलिए। कथी? मुझसे खट खट। मुँह कारी खट खट छलै? भूत छलै, बस मिट्टी गिरल। देखिए, बात आँख है। अरे। हम सब जाइ छै गाछी बिरछी तऽ कुछ देखबे ने करै छै, ई भूत देखलकै हन। ठीक है, कहो कन हमरा सबके कहाँ कोई टकरा है रे? अपना से पूछा। रे, सही बात कहै रे। ओ बाबा, भूत छलै। केहन छलै, केहन? काला काला छलै आ केस आर एना एना कऽ के छलै। देख लियो यौ, आइ तरीका अपना सबके कहियो टकरेले भूत? है, अहाँ सब बता भऽ गेलियै। नहीं हँ? दादा, सही कह क्या तू पहचान बताओ। ए विद्या। कतऽ छै भूत? सही में। नहि नहि, भूत आइ काल्हि बस कतौ नहि छै। मिट्टी में चलो कहै तऽ है। देखै छियै भूतके। चल, चला चलो सब। कतौ नहि छै आइ देख भूत। लिया खाली। बाबू क्रिया खाइ छी हम, दादा क्रिया खाइ छी। देखियौ देखियौ, हमर क्रिया खा रहल छला, हमरा बुझाइ बात हमर सच पोता है। सही कहे है। हमर बुढ़वा दादा जकर क्रिया खाइ छी। देख। चलबै, देखबै, उठि के देखियौ, चलियौ। चलियो तो। देखियौ। चलियो तो सबरा, चलो तो। आ तऽ मौसाजी, कन देखियौ तऽ। चल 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 चल। कोन भूत आ परेत? देख लियो ढराय बाबू, आब भूत परेत डरबै लगले गाछी वृक्षी में। अयो, आइ तक तऽ हम सब देखबे ने केलियै, लेकिन छाड़ा सब कहै है देखबे। आइ देख लै छियै आइ के सामने में। कतऽ है भूत? केने छले रे? चलता। हम नहीं जाब, हमरा डर लगे। रे। हम नहीं जाब, हमरा डर। रे, चल ना रे, डंडा में तेल पिए। डंटा देखै छी ने रे। बारी में। चल, किधर हम? चल चल। कतऽ छै भूत यौ? कहाँ रे, कहाँ आइ रे? देखियो ढराय बाबू, कतौ है कहाँ? कहाँ है, देखा ना रे। बता। देखा कहाँ हम? देख लियो ढराय बाबू। कहाँ? रे, कहाँ है वो तो? रे। कहाँ है? रे, कहाँ को देखै छै? चल चल, खाली खाली तू ठकै छै रे, ठकै छै। सपनो में देखे। ई जरूर बुझै है, चेहा का उठलै है नी आ भूत भूत कहै है। का को देखै छै रे, का? देखियो ढराय बाबू। ए, तू पकड़ा कहाँ? यौ, दौड़ू दौड़ू। यौ, पहिले लाठी मार दिया यौ। मारियो। अखनी छोड़ियौ, अखनी छोड़ियौ। देखे तऽ छोड़ू अखनी। कथी छै? लाठी मार दिया पहिले। अखनी नहीं मारियौ। परेत छै। पहिले देखे दियौ ई आदमी हाँ की देखियौ है। भूत की परेत की छै। है? हाँ हाँ, देख लियो तो। हाँ, देखियौ यौ, भूते नहीं तऽ बुझाइ छै। आय? भूते कहलियै नहीं ना, तऽ बुझाइ भूते छै। छलै। नहीं यो, भूत नहीं नहीं। आँय? एकरा पहिले दरवाजा पर लऽ लऽ चलू। चलू, पुछियौ तऽ। बैठा कऽ पुछबै स्थिर पागल से। छै कि पागल छै कि भूत छै परेत छै? चलू तऽ। लऽ चलू तऽ दरवाजा पर। लऽ चलू। रो बा। मारियौ ने। ई छाड़ा सब सहिए बाजै छलै। हाँ, कि चलिए भूत ना। आ हमरा सबके झूठ बुझाइ छै। देखियौ। छलियै, झूठ बुझै छलियै, लड़का सब बजै। चल चल चल। क्रिया खाइ छल दादा लग। धिया पुता कहू झूठ दादा बाजतै लग यौ? क्रिया खाइ छल। धिया पुता आइ झूठ नहि ने बाजत। बुझियौ। नहि नहि। बौआ में। भाइ भाइ जेता भाइ छी। अरे बुआ। भाइ। तो नाम जल्दी बोल। अरे बा, कथी ई तऽ वाह वाह कर रही है। तोर घर कहाँ छौ? मौसो जी। जी। एगो बात कहू? ए। साला दैत है कि परेत है यौ? आँय? हमरा होइया जे परेत, अगर पैर देखियौ जे पीछे नहि तेना के मुड़ै छै, से पहिले देखियौ। उएह तऽ नहि पता पैर चलै। मोड़तै तऽ परेत के जैसन लगतै आ नहि पैर मोड़तै तऽ इंसान के जैसन किया तऽ लगतै। एगो परेत जे देखने छलियै हम हँ। पैर तऽ उल्टा रहै पाछे छै। मुँहे छलै पैर। अच्छा। पैर पैर हैया, देखियौ ने, पैर उल्टा मुँहे छै, परेत छै। पैर तऽ सुलटा है यो। पैर उल्टा छै। ओ ठीक से देखियौ। आ ठीक छै, पैर उल्टा छै, पड़ैत छै। नहि, नहि। अरे ई ओंगरी वाला जे है एहि कात रहतै तब ने भेलै उल्टा। नहि, ई एहि ढोढ़ाई बाबू, हाँ। मौसो जी ठीक कहि रहल छै। है, यार, हम उल्टा छै। पगला गेलियै चुनालाल बाबू। रे ई एकरा सीधा चेक है कऽ के ओंगरी। देखियौ। कोई भूत है, जादू से सीधो कहले है। है तू बता छ रे, ज्यादा डरै छै हैं? हाँ, सीधो कहले नाम है। पुछियौ। संस्कृति के बारे में हम नाम जानै पूछू, छियै, तू रहै कहै छै। नाम दादा की छै? है, इधर, पागल इधर, पागल इधर। पागल पागल छै। इमली फील पर देखले रहा पायल झुनझुन कहै छले। इमली पेड़ पर। हां, झुनझुन कहै छले। पायल। हां, इमली खाना है। काट दिली तो बता ना नाम की छौ? बाबा। हाँ। गमछा तू ही खोला। रे रे, तू हमर गमछा ओकरा नहीं दे में भिरा। अरे तू हटा। ना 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 ना। ए किल फैला रचना। लिया। अकरा बहाना। फैला लिया बाबा हो। ए तू कछ दे, उठ उठ। है, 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 हट, धिया पुता छै, हट। डंडा पकड़। बान्हू बान्हू ढोरा बाबू। पकड़ू पकड़ू। हां ना। बान्हू। पकड़ू। हाँ चल का एकरा बांधे पड़तै। हम तो कहै छियै एक बेर घूरा कऽ दह, अगर आगि अगर भूत होता तऽ आगि से डरा जेता। हाँ। हम कहै छियै। रुक। रे छल। चलाय बारे दे हमरा। ये पागल तू भऽ गेला हन। डाल। रे। नहीं एकरा मार बाबू। देबो। एकरा मार देबो, जितके जला देबो। ये वो ना जलाल जेतै। क्या ना? लेबे घर पता लगते पर डालबे ना तब ना। जितके जरेबो। ढोरा बाबू, हम तो कहै छी लाठी से चोटहा करू, आय? डंटा से चोटहा करू पहिले। सही बात कहलियै। लाठी लट लाठी। लाओ लाओ फरसा पहिले, लाओ फरसा। निकाल लाठी के। अया अया। हाय हाय, भोग बता है, भोग बता है, भोग बता है, भोग बता है। नहीं ओ, छोड़ दे ना। हाय हाँ, हटू ना। हाय, भोग हाय, हाय, हाय। ए, ए, रुकना रुकना। डंडा हटा ना रे। चार हाथ तोड़ देबे। दांत हाथ तोड़ देबो। अच्छा जी, पूछियो पूछियो। अहाँ के छियै? अहाँ के बच्चा है, घर वाला है, के सब है? रे बाप रे बाप। जी। अरे इशारा का समझ लिया? हाँ, हमने के? समझ लिए। एकरा कहे के मतलब ई भेलै कि एकांकी में मिल गर्दन के कोई नहीं मारियो, कोई नहीं मारियो, कोई नहीं मारियो, कोई नहीं मारियो। हमरा बैठ के कोई नहीं मारे, हमरा बैठ के कोई नहीं मारे। बहिन हम आबि गेलियो, बहिन हम आबि गेलियो, तोरा कोई नहीं मारतो, तोरा कोई नहीं मारतो बहिन, तोरा कोई नहीं मारतो, हम आबि गेलियो बहिन, तोरा कोई नहीं मारतो। अहाँ सबके लाज शरम नहीं होइए? अरे डूब के मर जैती अहाँ सब। एगो बौक बता चार पर अहाँ सब मारे ले तैयार भऽ गेलियै। अहाँ सबके कोई लाज शरम नहीं होइए? इंसानियत नाम के कोनो चीज है कि नहीं अहाँ सबके अंदर? आयो वक्त पर नहीं एती तऽ अहाँ सब हमर बहिन के जान लऽ लेती। बौआ के छी अहाँ? बात के फरिया के बाजू तब ना हम बुझबै जे गलती हम करिए कि अहाँ केली। के छियै? कनि फरिया के बाजू ना, के हम छियै? बती के भाई छी। आ, इतना जुलम भऽ गेलै, बात इतना ई गाँव है। समाज में जुलम भऽ गेलै। बती के भाई छी, एगो भागल छी दुनू भाई बहिन। आ, बड़ा भीख दुख मांगे छी, 2 रुपया जुटबै छी तऽ पेट पालै छी दुनू बहिन। अच्छा चुपू चुपू लेकिन ई बौआ। राति में देखलियै बस बेटी में घुसियाल बस बेटी छलै। में घुसल छलै, ई छाड़ा सबके सब भेलै जे देखलकै भूत तऽ है, कहलकै भूत है। भूत है। सबके भेलै जे अरे भूत है, एकरा भूत पास है। तऽ दिमाग नहीं है कि कहाँ जेतै कहाँ नहीं जेतै, कतौ से कतौ निकल जाए। हम घर से कनी बाहर चल गेलै कुछो सामान लावे ला, आ उहे बीच में ई निकल गेलै। एकरा खोजत खोजत हम परेशान भऽ गेलहुँ। आ ई तऽ बोक बता छै, किछु बाज नहि से हम तऽ बुझलियै नहि किछो। ई तऽ सब कोइ मिलके एकरा मारऽ लगलै तऽ हम आके बचेलियै। अरे बाप छलै, लेकिन कम से कम इंसान तऽ छलै यौ। हाँ, इंसानो छै आ शैतानो छै। तऽ एक इंसान शैतान मारै छै तऽ इंसान बचेबो करै छै ने। तऽ हम तऽ बचेलहुँ ने अहाँके बहिन के नहि यौ। कानू, ई तऽ अनजाने में एते बात भऽ गेलै ने, हम सब जनितियै तऽ एहन बात होइतै। उठ उठ, सहिए कहै। नहि कानू। उठो उठो। हम सब नहि बुझल छलै ताहि दुआरे उठो। हमरा सबके एते बड़का उठो। कदम। आइ काल्हि जे है गाँव घर में बहुत तरह के अफवाह उड़ल है। कोई कहे जे बच्चा चोरा रहले हन, बच्चा गिरोह सब घूमि रहले हन, लकड़ी सुंघा के बच्चा के उठा के लऽ के चलि जाइ है। ताहि बात दुआरे हम सब एकरा पर शक कऽ लेलियै आ एहन जे बात हम सब शुरू केलहुँ। अच्छा बौआ, अहाँके बहिन आब भूत भए गेल ने, सब आब अपना सरवा के बहिन के लऽ चलते। जाउ। ई जे करमाती केलक ई छोरा सब भूत भात के घर में ई लऽ जाउ। छौड़ा पूरा गाँव में शोर केलकै इएह छौड़ा। कहाँ प्यार घुमल है रे, कहाँ प्यार घुमल है? देखी कहाँ है, कहाँ है? पता लगलो, आब पता लगलो नहीं जे बेचारी बताय है। बाऊ कहे तऽ फेर कते बड़का बात तू कहि देली, हम सब की बात सब सोचि लेलियै। बच्चा के किया मानै छी, बच्चा के हकिया मारै छै? उ तऽ बच्चा है, बाल बधू की जाने गेलै। लेकिन अहाँ सब तऽ बड़ बुजुर्ग हो के एहन किरदानी केलिए। अहाँ सबके पास दिमाग नहीं छल की? बौआ, हमरा सबके पास दिमाग है, लेकिन बेचारी कुछ बजते नहीं छलै अपन जबान से, तऽ हम सब की बुझबै? अहाँ सबके एको रत्ती दिमाग नाम के चीज नहीं। गाँव घर में कोई व्यक्ति कहते कि कौआ उड़, मैना उड़, तो हुर कऽ दै छै, सब आदमी पीछे पीछे दौड़े लागै छै आ उहे चक्कर में एक अनजान आदमी के हत्या भऽ जाए। अहाँ सबके एको रत्ती अथी नहीं, इंसानियत नाम के चीज नहीं है। अरे कोई भी भिखारी आवे, कोई भी गरीब आदमी आवे, कोई भी अता बतावे तो लोग शौक से नहीं आवे। इंसान के मजबूरी और हालात इंसान के मजबूर करे भीख मांगे पर। यहाँ से हमार भाई चोर है, आगे कहाँ से चोर नजर में लग रहा है? बाजू नहीं हो, हमार भाई बच्चा चोरी है, कोई है? अब बाजू नहीं हो, मुंह के लटकावे छी। अगर हम चोर छी बाजू ना, दोनों भाई बहन अगर हम चोर छी, बच्चा चोरी करे छी तो अहाँ सबके सामने में खड़ा छी, लात टेंगारिया काट दिया हमरा दोनों गोटा के, मार दिया, दोनों आदमी मरे ला हम तैयार छी। बौआ, जाने अनजाने में हमरा सबसे गलती भऽ गेल बुझली, तकर अहाँ जे क्षमा कऽ दिया। हमरा सबसे गलती भऽ गेल, हमरा सबके क्षमा करू। बुझि नहि पेलहुँ हकीकत अहाँ सबके। हम तऽ क्षमा करबे करब, लेकिन आँखि खोल के अहाँ सब, कान खोल के अहाँ सब सुनि लिअ कि कोई भी व्यक्ति गाँव घर में एतै तऽ ओकरा पहिले परखियौ, जानियौ, पहचानियौ, ओकरा से पूछियौ कैला आयल, की बात है, तकर बाद केकरो पर कुछ हलचल लगैयौ। ठीक है, आइ के बाद हमर आँखि खोलि देलहुँ अहाँ। कोनो विचार सोच विचार के हम सब हमरो माफ कऽ दिअ। ठीक है, जाउ अहाँ। चल बहिन चल, जाओ चल जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, ई बौआ ठीके कहलकै जे कोनो चीज के जे है करे से पहिले सोचि लियौ, विचारि लियौ। आ कोनो बात के अहाँ सब बुझै नहि छियै, न समझै छियै, हुर्रे भऽ जाइ छियै। आ आगे देखियौ कते बड़का हादसा भऽ जैतै यदि वक्त पर ओकर भाय नहि अबितै तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कोनो बात पर जे है निर्णय लिए से पहिले सोचू, ओकरा विचारू जे आगे की हेतै। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।